नमस्कार, जय मिथिला, जय माता दी। आओ माता रानी के विसर्जन भऽ गेल और मैया फेर अगला साल एतथि। माता रानी सबके खुश तंदुरुस्त रखथिन। और किछु वीडियो हमरा लग यऽ शुरू से लऽ के और अंत तक माता रानी के विसर्जन के पूरा, तऽ अहाँ सबके बीच छोट छोट टाइमिंग के वीडियो हम अपलोड करब। और स्पेशल ई हुनका सब लेल छै जे एहि पूजामे जे छै से शामिल नहि भेलथि और हुनका मोन लागल रहै छनि मैयाके दर्शन करैके लेल, तऽ हुनका सब लेल जरूर हम अपलोड करब। और आउ सोना चाचाके किछु बातसँ स्टार्ट कऽ रहल छी ब्लॉगके। और साथमे जे छै से माइक पकड़नाइ, मंच साझा करनाइ, ओ बहुत पैघ बात छै कि सोना चाचाके बाते सुनू और एहि चैनलके प्यार दियौ। और वीडियो बढ़िआँ लागत तऽ शेयर करू, अहाँके दोस्त यार सब देखतै। आउ किछु बाते से स्टार्ट करै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय माता दी। काम बलचोरी के है। बंधुगण ध्यान देवे सब गोटे जे भगवती बहुत सुंदर से ई कार्यक्रम के समापन समारोह भेल है। षष्ठी दिन के हमरा लोकनि ग्रामीण सब बहुत आनंद छथि जे गाँव में भगवती रहते, ई एलै ओ एलै आ हमरा गाँव में कुशक क्लेप नहि भेलै। देखलियै तऽ मैया जगदम्बा में ओ शक्ति छै। इएह दुर्गा, इएह छथिन काली, इएह सरस्वती, इएह लक्ष्मी, आ इएह हवा छथिन, इएह पानि छथिन, आ इएह रौद छथिन, आ इएह जे छै सबटा छथिन प्रकृति। तऽ सूर्य इएह छथिन, इएह हिनके से सदा मानल गेलनि हेँ। कोनो रूपमे कतबो संकटमे रहब, नीक बेजाय माँ दुर्गाके नाम लऽ लेबै तऽ सबटा आनन्दे आनन्द रहत। तऽ ताहि दुआरे माँ भगवतीसँ सेहो आनन्द रहत। और कौलका कार्यक्रम तऽ कहियो रातिमे आधा बेलामे। तऽ इएह कहऽ चाहै छी और ग्रामीण लोकनिसँ सेहो निवेदन कऽ रहल छी जे हमसभ बहुत खुशीमे जतऽ तक गेलहुँ हेँ से हर्षपूर्वक चन्दा आयल और चन्दा आबि रहल अछि। आ सङ्गे एकटा आओर छै, यौ गाँवमे लगैया दुर्गा मेला ये। ओ सजनीके ओ कहै छथिन साजनके, यौ हम जेबे करब, कतऽ जेबै? आहा, एहन बात किया बजै छी? गाँवमे लगैया दुर्गा मेला ये, हम जेबे करब, हमे जेबे करब, हमे जेबे करब, अलबेला पिया जेबे करब, हमे गाँवमे लगैया दुर्गा मेला यौ, अलबेला पिया जेबे करब, हमे जेबे करब, हमे जेबे करब, हमे मेला घुमब, हमे चन्दा देबै, हमे गाँवमे लगैया दुर्गा मेला अलबेला पिया जेबे करब। इएह तऽ काल्हि से माने काल्हि खुना।